की हो बूढ़ा, की हाल समाचार छ? सब ठीक है, लेकिन कनि हमरा बिजली बिल कनि रिचार्ज करबाक छै। रिचार्ज कर- स्मार्ट मीटर छ? स्मार्ट मीटर है। तऽ ओकरा लए तऽ स्मार्टफोन तोरा चाही। स्मार्टफोन छ बड़का वाला? हाँ, वो तो नहीं है। तऽ केना स्मार्ट न? तू आदमी स्मार्ट तऽ छ नहि, लेकिन तू मीटर तऽ स्मार्ट लगा लेल ह। तऽ केना हेतऽ? हम कऽ व्यवस्था कऽ दिअ। एगो उपाय बतबियऽ? की? बतबै छियौ, सुन। पहिले तू स्मार्टफोन खरीद, बड़का वाला जे हाथ से टच के जे करै छियै, बुझल? जे हमरो घर में छै आ जे हमहूँ रखने छियै, से वाला तू खरीद। आब खरीदऽ के लेल तू कहबह पाइए नहीं है, तऽ ओहिके लेल तू की करबह से पता छ? अपन भैंसी बेच लऽ, एगो स्मार्ट मीटर की छै, स्मार्टफोन खरीद, ठीक? ओहिके बाद बैंक अकाउंट छ? अकाउंट तऽ खाता छौ? तहन ठीक छौ। ओहि खाता में पाइ डाल, फेर कोनो फोन पे, यूपीआई के थ्रू ओकर पेमेंट कर, तहन जाके हेतौ। एते काज कऽ पेबह तू? नहि, तऽ हमरा तऽ तोहर तोहर सरकार केना फेर स्मार्ट मीटर लगे? तू छहे ने स्मार्ट। पहिले पहिले तोरा स्मार्ट बनेतौ, तहन ने स्मार्ट मीटर लगेते हो। तऽ तू सरकार के किछु कहै नहि छ? हम की कहियै? हम गृहस्थ आदमी, की कहियै? तऽ तू गृहस्थ आदमी, तू ही तऽ वोट दै छ कि दोसर क्यों दै छै? तब वो कर सब। तऽ पहिले तोरा से पूछतो ने हो कि लगाए कि नहीं लगाए। एहिके मतलब तोहर कोनो महत्व नहि छ। एहि लेल पहिले तू खुद स्मार्ट बन, तहन स्मार्ट मीटर लगबिह।